चल जेतै नहीं हमरा नहीं ल जेतै। अपना सब तोरा ल जेतौ तोरा। भैया ले, भैया ले चल ना त अपना जब चलब नानी गाँव। चल ना तो। ले चला, हम नहीं खेलबो, हमर गोली होते होकर अपन तू चल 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 हम तू जाछो। ले चल चल ले गेल होय। टोली बनी त चाल भैया ने त हमरा पहिले किया ने कहला? ते गेल तोरा पाँच बजे। चला ने दे एना में चल जेते ने आ ले ले चले जाए बाप के लुआ गोल पर। ते हवा गेल तोरा सोल करला। चल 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 नानी गाँव चले के चल चल चल। गे दाय गे दाय, सासुर में रहते रहते मन हमर अकछि गेल, मन अकछि गेल। हम ताहि दुआरे कहलियै कि नैहर जाइ छी। नैहर गेला हमरा बहुत दिन भऽ गेल। जहिया से ई छोड़वा सब जे भेलै हँ तहिया से नैहर तऽ हम बिसरे गेल छियै। साल भरमे एक बेर मुश्किलसँ चलि गेली, एक बेर मुश्किलसँ चलि गेली। की कर छी, कहलियै कनि घुमि आबै छै नैहरसँ, 2-4 दिन मन लागल रहत। आँय ई सासुरमे सब दिन तंग होइत रहै छी। एहिसँ कहलियै छोरा सब जब तक अबै अबै है, कियाकि छोरा सब अखन खेला गेल है आ ओमरे खेल के अपन साँझमे अयतै, दुनू भाई घरमे रहतै। आ छोरा सब जाबे अयतै तऽ घरे तबे निकलि जाइ छै, नहि तऽ देखतै तऽ कहतै हमहूँ जायब। अरे तली बहिनी, अरे तोरी बहिनी, यो बा हमला एक कबल बतिया बने चल गए अपने मत के तैयार उड़ाल हुआ का जाला ला नानी गांव। बेटा सुन, हे हमरा अपन नैहर गेल ने बहुत दिन भऽ गेल हा के बेटा रे, बहुत दिन गेला भऽ गेल हा। ओहि लगैत रहे तऽ हमर मन अकछि गेल हा। तू तऽ चलि जाइ छै कतौ फुआ गाम, लेकिन हम कहाँ कतौ जाइ छियै। चली बनी हम जब नानी गांव हमला बहुत दिन हमहूँ भऽ जेबै गेल नानी गाँव। देख छोटका है, देख बाबू हमर छोटका बेटा हमर बड़ बुद्धि अरे बड़ बुद्धि अरे। देखो छ हे गाय के कनि कुट्टी काट के खिया दे बेटा रे, बकरी के बांध दे, खुटेस देने छियै। ना। आनि कऽ बकरी नहीं रे बान्हि बुआ, नहीं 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 करिए तू, छोड़ दे। बड़का तू तऽ बुधियार छै ने बाबू रे, तऽ हे की करी हा हाँ, बकरी सब मुद्दे बांध लिहा आ दुनू नहीं हमहूँ जेबै दुनू दुनू भाई आदमी। दुनू भाई एके जगह सुति रहा बोल बारि कऽ, बुझला डर नहीं होत। नहीं नहीं खाना पीना नहीं, बना देने हमहूँ छियै। जेबै, हमहूँ जेबै, नहीं नहीं। मारि कऽ खरियान कऽ देबो जीत के, तऽ मारि कऽ हम खरियान करबे देबो दुनू के। हमहूँ जेबै बे। तू तऽ और सनकल छै, तेरा माथा सनका कर अभी छोड़ छोड़ के। ओंगरे भी ओंगरे भी हां हमरा की तोरा अथी लगै छौ? रख घर में दुनू भाई नहीं तो में काहे खिटखिट नहीं कर तो मार के खरियान कर देबो दुनू के हम। रे चुपचाप रह, देखी त छोटकी चाची के धिया पुता रहै देखी त पूरा भाई सब घरे में हो सबटा सब साथ रही है ना जो ना। ना बने घुस जेतै चोर सब, बने घुस यो जेतै। अपने छोटकी चाची अंगने में हो रे छोरा रे। नहीं लावे नहीं लावे नहीं लावे। नहीं रहै के चल रे अपनो। बाबू रे भाग, माथा खराब कर धो दे के ई दुनू के मुंह धोता हैं। मुझे मैं हमहूँ जेबै। जिद नहीं कर, कह दै छियो हम जिद नहीं कर। हमहूँ जेबै हमहूँ जेबै हरदम करैत रहै हा। हमहूँ जेबै मैं। नानी गाँव कब तक जेबही रे? नानी गाँव। बाबू रे बहुत सुन दिन ना, भऽ गेल हम लोग। सब कोई चल जेबही तऽ फिर घर में के रहतै? बब चालू वाला तो कोई घर वो में नहीं कुछ लेते। लागल नहीं है के बकरी पटरू है, बकरी के खुटे खुटने से नहीं छै से के लेतै बाहर से? हाँ जो चल दी ओने जा गिरल काज हेतै ओकरा। खेत सब बकरी लाइब के घर में बांध दीहिन, दोनों भाई एकटा रूम में सुत रही है, बॉल बारि ली है, डर नहीं लगतौ। हम नहीं बोलने आएंगे नहीं दे रहते। ये और सनकल हा, ई तऽ और सनकल हा के हमर बेटा बुधियार है। नहीं जेबै नहीं जेबै। माथा खराब कऽ के धो दे। देखो तऽ एक तऽ कत दिन के बाद कहले नहीं हट जाइ छी, आ तहु में बात हो जाइ हमरा सेहो। गंदा बाइक जो गुम गंदा। सब रहै के रोज रोज गुम सब गुइया पर पैर पैर दो दो गुइया पर गुइया। चल जनुआ चल। जानवर के जे नहीं कहू सेहा करतै। अते बेकल धिया पुता हैं, जे नहीं कहू विहार बैस के करतै। घर जो हमहूँ जेबै मैं। गुइया में उला जाइ छै गुइया में उला जाइ छै। जो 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 मैया के दैया गे, नहीं मानबी नहीं जेबी घुर के घर? नहीं नहीं जेबी रे बड़का? नहीं नहीं जेबै। चल सरा धो चल चल नानी का चल जाओ। देखी तक कपड़ो नानी पहनने लोग सब की कहते के दैया के दैया, की कहते लोग सब कि मौगी अपना देखाय भाई बेटा बेटी केहन है देखता केहन लगै छै अनेरुआ जनमल। हम नहीं सकब, चल दुनू हाथ पकड़ एक दूसरे के। यो रे बेटा अखन तो कहै छियै, अखन तो कहै छियै जान बाबू रे बकरी है खुटे सल है के नहीं चाची आनि देता। ला ला चल कोई मिया गए चल। जिद कऽ आखिर जेबे करे हमरा जरे की कहते हमर नैहर के लोग की केहन है फोफी के बेटा सब घर खुले चल देखो ता चल कटी बात कही चल चल दादी तू ये कनिया कनिया ये सुनबो नहीं करै है। जाओ वनी हमारी तो खाना पीना बनबे। गे दैया गे दैया गे केहन भाषा बजै है ई मौगिया रोड़ा भाषा। तो केहन भाषा बाजू? आइए एना अहाँ सास के बजबै आँय? तो केना कऽ के बाजू? प्यार से बाजू। ओ तऽ आबे दही छड़वा के, आइए सबटा बात हम कहै छियौ। तो आबे छड़वा दही। कथी करत? छड़वा के कहि देबी तऽ। अच्छा तऽ नहि तोरा अपना सास से नहि डर लगै है? केकरो से नहीं हमरा डर लगी है। रे छौड़ा हाँ आराम से रहे है तऽ दुनू भाई कहि दै छियै कनिको खुरपति केली तऽ दुनू के थकुच दौ चटनी बना देबो हम। नहीं चल, कुछ चल, करबो मैं। बदमाशी नहि करिहे। हाँ, ए, कुछ कर बे, चल चल। एहन गेला खुश गोर लागै छियौ। गे दाइ गे दाइ ई ये केना ये ये नानी गोल लगा चल ए नानी गोल लगा चल नानी गोल लगा चल नानी के दैया के दैया के केना करै छौड़ा गै? रे की भेलै की भेलै गे? ना की भेला? गे डर के हड्डी कचक गेलौ गे दाइ। डाल के हड्डी कचक गेलौ? ला ला हम मालिश कऽ दै छियौ, ला ला ला। गे गे ई की करै छी रे सरदुआ? मालिश कऽ दै छियौ। गई माय से सुबह छी यहाँ बात जोड़ तक से नहीं तकाली। गे के हमरा के जन्म सब गया एनाही करे हो ससुर में। लेकिन तोहो केहन छै, केना छोड़ि देलही? बक गे मारते तऽ की करबै गे? दूर जो। की कहै छै एकरा दुनू के बारे में गै? बैठ तऽ शांत भए कऽ बैठ, दुनू मारि देबो हम। की कहै छै गे माय, की कहै छै एकरा दुनू से? मैगी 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 नानी कते जोर से पाद लगे वो। तो नहीं तोर बेटा सब के ए तोरा बड़ दुनू साइड में बैठ, बैठो तऽ शांत भए कऽ। कहली जे तऽ बदमाशी नहि करो तऽ बदमाशी करै छी तू। गे दाइ गे तू केना ससुरा में रहै छै दुनू के लेके गे? की कहै छै गे छल घड़ी में केना क केना क लेलकौ? बजा कऽ हमरा खा जाइ है दुनू के माय बजा कऽ। आय हमरा उठा- अते दिन के बाद नहीं हरै ले कर जाइ छी हम अकेले चोरा कऽ आबै छलियै आ से कहाँ कतऽ से दुनू हरा शंख देख लेलकै पीछे लागि गेलै। कही तऽ आ वही ना चलि एलै गऽ, बकरी पठरू सब रहै तऽ पड़ल होतै। कहलियौ की की चाल भैया ले कहलियो नानी देखली केहन पादल कै? तो कहलिए एहन करके भो एती आवाज। मुँह नाम घिनेले, नाम घिनेले। नाम कथी घिनलियौ? धिया पुता के सामने जरूरी छला? जो चल उठ। कहलियौ की गे my आय। ई सब तऽ ठीक छै लेकिन भैया को नहीं देखेलो? गे की कहै छै? कतऽ है? कहै छै गे गे कोनो बात जे बजियौ हाँ। तऽ मुँह लागल जवाब करे हो। मुँह लागल जवाब दे। हाँ एगो बात के मोजर नहीं दै हो, एगो बात बोलबी 10 गो बात सुना दै हो। केहन हरा शंखनी छलो गे, केहन के हम उठा के लिए बियाह कऽ के हम पछताइ छी ओकरा बियाह कऽ के। अच्छा ठीक है, तू ओते घबरो ने, देखै छी भौजी सब बात करै छै, देखै छी केना ओहो की। की छोड़बो तेहने भैया ते मौगिए के पाछ लेके उड़तौ। भैया ते ने भगल। हाँ हमर हाँ एक गे। रत्ती कोनो बात के मोजर नहीं। शादी से पहले कते नीक रहे आ शादी होइते बदल गेलै भैया। वएह तऽ लोग शादी से पहले ही ठीक रहे है, शादी के बाद मौगी के बात करे लगे है, मौगी जे कहतो से करतो। अच्छा ठीक है ठीक है, हम भैया के समझाबै छी आ भौजियो के समझाबै। नानी गे ए, कहलियो नानी खाय ला दे ना, भूख लागल या। नानी हमरा देने खाइले। टुनकी वाला नहीं तऽ पेट हमरा में डाँट चूहा मार देले है, तू बात करै छै? पेट में कुछ चूहा गेलौ। कुहै तू जे अथी- जे- आइ गे, खोले तू सब नहीं नहीं ओकरा कम से कम एगो गंजियो तऽ पेढ़ा के लैते रह, केहन देह हाथ लगल खोल के अंगना में फेंक देलकै यो। आँय? खोल के फेंक देलकै अंगना में। पढ़े लिखे नहीं हो तोहर बाल बच्चा? गोली गिच्चो खेले है। ओहो के नानी हम एके बेल में एकदम घिचुआ में पिला दै छै गोली के। केहन छै टुनकी वाला, केहन छै आँय सरदुआ? नहीं तऽ कहलियौ कोन स्कूल में एडमिशन करेले छी बच्चा सबके? चरबाहा में। ताहि दुआरे दिमागो चरवाहा नहीं थौ। ए हमरा होइ छै प्रति पढ़ल, ज्ञान हौ। हमरा होइ छै पढ़ल। पढ़ल होइ छौ? हाँ। कथी? I love you. रे सरदुआ रे, केहन के जन्म छै हमरा संग। बाप रे दुनू से किया, दुनू से किया? हमने ई नहीं मैं हमने प्यार वाले ले छाल भैया ले ले या ना किया नानी को में पा दे छी ले। गे कथी खा के एलो हो गे? गे कते मोह कहि हो गे? गे my भनसा के लिए नहीं तो पढ़ल कहाँ खायो के एलै या? आ गैस से नहीं बन गेलै? हम मर जा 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 छी हम भौजी ला, देखै छी भौजी से। नानी बनने चले आँय? तक नानी के बनने चले। अरे भाई, खाली नानी नानी केला छै, भाग टनकी बा कनी जाइ छी भौजी के देखै छी। जो कनी नीक जकाँ समझा दिए। हाँ गे my समझेबै। अच्छा ठीक है जो। नानी नानी के? खाइ ला दे ना नानी। खाय ले दे ना। दे ना चल, नानी। की कहै छै दै छियै, चल रुक ना, नानी। हमरा डाँड़ में चोट उठा लागल। लियो नानी। नहीं हम अपने उड़ जाइ छी। ए, नानी बाबू कतऽ दुखाइ छै नानी दर्द दै छै नानी हियां पर रे रे फुला पर ये की भेलै की भेलै की भेलै नानी की भेलै नानी रे जतऽ चोट लागल छल ततऽ फेर चोट लागि गेल रे चोट लागि गेलौ ला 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 चचा ले जो ला बाप रे फेर नानी पाइ देलकै फेर नानी पाइ देलकै फेर नानी पाइ देलकै फेर नानी पाइ देलकै कथी ला चलि एलै रे हमर बेटी अकेले आयत रहे से ठीक रही कनिए देर में हमरा तबाह कऽ देलक आब हम मर जायब हम नहि जियब रो बा नानी पाइ देलकै नानी पाइ देलकै नानी पाइ देलकै अये भौजी एगो बात कहू तऽ अहूँ इएह घर में रहबै आ मायो इएह घर में रहतै तऽ दुनू कोई आपस में लड़ैत किया रहै छियै नीक लगै है लड़ैत अहाँ सबके अहिया दाई माय जे ओही ने कथी समझा बुझा के तऽ हम बात नहीं मानबै अरे कथी समझा बुझा के बूढ़ ठेरे करी चेरे बेर के बाजि देलकै तऽ अहाँ पुतहु छी ओकर लत पकड़ के डरब तऽ की होतै आँय कतबो दूगो बातो अगर कहि दे है माय तऽ कनि सहि जा माय छथिन ना ये दाई जनी सब भी है तेनी सब भटिनिया जी का काई काई करी रही है ओना नीक लगी हमरा कोई बात नहीं कोई बात नहीं बूढ़ ठेरे एगो दूगो बात कहि देलकै ओहि बात के बुरा नहीं मानब अहाँ बुझलियै ना ताहि दुआरे है दुनू सास पुतहु मिल के रहब झगड़ा लड़ाइ करला से की होय घर में से तो की होय कुछो है? नहीं होई हम अपने कुछो होय बुझै है छियै आँय? एना मुँह फुला के सुतल रहै छै कहितो नीक लगे है दुनू सास पुतहु हिल मिल के रहब तऽ दुनू एक जगह रहब हंसैत रहब बतियाइत रहब काम कतना तऽ भऽ जेतै ये आ से दुनू कोई हम हरदम मुँह फुली करैत रहै छै सास पुतहु में आँय अहाँ माय समान मानबै तब ने ओहो बेटी समान मानत कनि अपने कहियौ ये तऽ। दैया हम तऽ माई जी का मानी छियै जेने हमर माई तेने उ माई है अच्छा ठीक है अहीं कनि दूगो बात बर्दाश्त करू जे नहि तऽ अहाँके समझलियै बात बुझि जाउ भौजी बर्दाश्त हमरा फाजिल है बुझली अहाँ सब हिल मिल कर रहबै तऽ हमरो नैहर आबऽमे नीक लगतै अगर अहाँ सब झगड़ा लड़ाइ करबै तऽ कहू तऽ नैहर आबऽमे हमरा नीक लगतै आँय एक तऽ सासुरके झमारल अबै छी ओतऽ सबसँ बात झगड़ा होइत रहै हरदम से हम अबै छी तऽ कहै छी नैहर जाइ छै कनि नीकसँ रहब भौजी साथे भैया साथे माय साथे आ से अहाँ सब एना मुँह फुलबै आइ नीक लगतै समझ कर रहो समझदार अपन बनू। माई के अपन समझा के रख अच्छा ठीक है माइयो के समझा जाय दिन जे हमरा जने झगड़ा कर लिया अच्छा नहीं करते माइयो के समझा बुझा लोग सब कथी कहै छै टोल पड़ोस के लोग सब से अहाँ शायद सब दिन बुझियौ रात ना। काहे कगनिया जी का करी है तो से अहाँ सब बुझियौ ना टोला पड़ोसा के लोग सब हंसबे करते सब बात देखत तऽ आ बात करै छियै नहीं झगड़ा लड़ाइ करब किया माइयो के समझा देबै हम जाइ छी माइयो के कहै लए होते जा आ निकलि के बाहर आबि किया अच्छा मामा यौ कनि खैनी दिया अपने खाओ कनि हमलो दिया मामा यौ कनि खैनी दिया अपने खाओ कनि हमलो दिया खनि के बताए त मूद फल छियो खनि के बताए त मूद फल छियो खनि चुना के कनि थोल में लियो मामा यौ कनि खैनी दिया अपने खाओ कनी हम लो दियो मामा यो कनी खैनी दियो अपने खाओ कनी हम लो दियो ने यो सारवा कहीं के खैनी खाइए सही खैनी मामा कनी खैनी दे किया माला किया मारलियो वा हैं रे जमीन के खराब भेला खैनी खेबे हैं ए हम तो गांजो पी ले छियै कनिया के बात कर ले जा हैं गजो पी ले छे हां अरे आ ओतबे ने मामा ये गुलकी बोतल ने होया बिना पानी के धोकच जाइ छी अरे तोरी में हाँ अरे रे रे तोहर बाबू नहीं कुछ कहे आओ बाबू रहते गांव में तब ना बाबू तो बाहर में रहे छे देखियो देखियो रे रे तो तोहर तो हमर बहिन तोरा नहीं कुछ कहे आओ मैं के हम चलबे गुदा नहीं छे एको लती हाँ जाने मामा जाने जाने मामा तोरो नहीं छो डर मुंह तो फले छ बजेते मुंह मुंह चकल फले पतल सके फले चले तो I love you I love you या पढ़ाई चल तोरा तोरा दोनों के हम खोपटा में बहन के सबक सिखबै छौ चल पहले हमरा बहन ल चल हम चल ए, मामा मामा चल। मामा प्यार पकड़ के मामा अरे। मुंह तो फले हाँ तो चल ना मूड फ्रेश कर दै छो रे रे चल ना देख मामा देख देख नहीं तो हम गिरा देबो मामा देख देख गिरा अरे तोरी में रे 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 गिरा दीदी कन दे कन दे कन दे ये ये अरे दे पाऊ चल ना चल ना या ना दै छु कतऽ? चल ना तू हम तो तोहर बहिन ल ल जाइ छौ ना दै पानी केहन बनल या खाना खाना बड नीक यऽ भौजी बड नीक खाना बनल यऽ ई नहि भेलै बात एगो अहाँ सब कोइ छी एक जगह कते नीक लगै छै आ मुँह फुला कऽ घरमे सुतल छल गऽ आँय गे दाय की कहै छै जब एकरा मन में रहतौ तऽ सब काम धंधा करतौ सब कुछ करतौ आ जहिया जे सनकी चढ़ जाइ है तहिया एगो काम धंधा नहीं आ मुंह लागल बजतौ नीक छोड़ कहियो ना। समझा बुझा आब देब छोड़ ना बोलै छी, माय। छोड़ ना ओ बात के कनि इहो समझा दे कि हमरा से कनि प्यार से बात कर हाँ हाँ बुझले सब बुझ गेलै जे भऽ गेलै से भऽ गेलै कला एकटा बात पर लगल रहै छै तू आँय कहले माय गए चल पहिले गे फोफी गे एकरा दुनू के नहीं समझाबै छी आँय? की भेलै बौआ रे हगे की भेलैया खैनी मांगि के खाइ छलैया खैनी आतबे नहि कहै छै गाजा दारू सब पियै छियै आँय? आ ई ओहो तू कत की करिया की करिया ये दा ये निया ना कथी भेलै मामी बचा लिया बचा लिया ना मामी मामी रे सरवा तोरा एको रति रे सरवा रे तू हमर घर वाली के केला पजाबै छी आँय? पजिया नहीं मैं माले चले दे दुआरे के छिया हां ये केना कहलियै तऽ क्यों ना सरवा नहीं त सनकल सनकल छै तू सनकल सनकल के छै रे बौआ गे गे मां के दुनू पगला गेलै गे तू पागल भऽ गेल छै से ना करै छियै गे मौगी मामा पागल भऽ गेल छै गे मौगी तू घर में जा घर में जा तू घर में जा डर लगैया बाहर लगाबो ओकरा बाहर लगाबो भैया बाहर लगाबो अबे तो कन बाहर लगाबो रे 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 तू हमर घर वाली के केला ना पजिए फिरे छी अले बार ने फिरे छी आँय? चुरकी पकड़ के उखाड़ लेब अखन तऽ हम के माय के बड बदमाश सुन भऽ गेलै मारे से बच्चा थेथर भऽ जाए कथी ला एते मारै छी से देखै नहि छी करनी केना करै छै अच्छा समझते उ समझते अपने समझते बुआ रे माय। कहलियौ कि एगो काम कर ना कथी हमरा बुते नहीं समझे बुझे अल्ला तू छी भैया है भौजी है सबको समझा बुझा ये फोफी दाइ। के स्कूल में नाम लिखा दे ना सुन ना हम यह बात बजे वाला छलियो कि दुनू बौआ के हम प्राइवेट स्कूल में नाम लिखा दै छियै हाँ। आइ से एतऽ रहतौ हम देखबै हमर बौआ देखतै हमर पुतहु देखतै सबसे नीक धोइला एहिठिना जे रहतै तऽ सब सुधरि जेतौ सही आ बात कोन पर गलती करतै तऽ हम अपना हाथ से नहीं। मारबै अपना हाथ से मारबै सही बात हम नहीं नहीं रहबै माँ नहीं रहबै मार देबो हम माय के पेड़े ला देबियौ। माय, हाँ, हाँ। तू एकरा दुनू के राखते अच्छा तू चल हम जाइ छी घरे कियाकि बकरी पटरू खेतिए में होत नहीं खुटे असल जा चल सही में एहि बेर तऽ ई सुधरिए टा जेतौ सही बात सुधरिए टा कतऽ जेतौ जाइ छी कतऽ जाइ छी अखन तऽ हम जाइ छी कथी रे, कथी रे? मुझे भी नानी दे नहीं आइ से तू हियां रहबी आ प्राइवेट स्कूल में नाम लिखा देबो आ दुनू भाई पढ़बी आ अच्छा आदमी बनबी चल मामा माल दे हमरा नहीं मारतै जाइ छी किया रहि जाउ ने बौआ जाइ छी रे भौजी जाइ छी ना, फेर ना, आयब फेर आयब ए छोरा ई छोरा दुनू भाई ना यहाँ के से हम लाइव करब हम अपना मम्मी के खिलाओ तऽ तंग करै छियै गे मौगी, गे। समझा बुझा कर गे, पकड़ ले भैया अपना पकड़ सब खराब पकड़ आदमी है। जाय दा हमरा अच्छा नहीं तो परेशान करतो आब एकरा से जाओ चुप पकड़ के ल जाना अंदर ल जा लेकरा लऽ जाइ छी गे मौगी। खुट्टा में बांध के खुटेस कर रखे जना लोग माल जाके खुटेस इतना खुटेस कर रखिया बुझो तो एहन बाल बच्चा भेल का अहाँ सब की तकै छियै अहाँ की तकै छियै जब माय बाप ला बाल बच्चा नहीं सुधरतै की करियै ननिहाल में दऽ देलियै आब ओतऽ सुधरतै मामा सब देतै सुधारि कऽ बढ़िआँ जकाँ आँय आब जाकऽ हम जाइ छी चैन से रहब सासुर में अकेले आराम से कोई नहीं परेशान करे वाला ई दुनू जान खा लै छल हमर कनी कहियो तऽ चलू।